मालिन बेटी भूल लेने ठार छै, अरग लेने ठार छै। उगा हो सूरज देव अरग के बेर, हे पूजन के बेर। उगा हो सूरज देव अर्घ के बेर, हे पूजन के बेर। मालिन बेटी फूल लेने ठार छै, फूल लेने ठार छै। उगा हो सूरज देव अर्घ के बेर, हे पूजन के बेर। डोमिन बेटी झिटा लेने ठार छै, सुपा लेने ठार छै। उगा हो सूरज देव अर्घ के बेर, हे पूजन के बेर। उगा हो सूरज देव अर्घ के बेर, हे पूजन के बेर। जय हो छठी मैया। प्रेम से बाजू छठी मैया की जय, दिनकर दीनानाथ की जय। देख लियौ दर्शक बंधु, अखन फोफी जी, चूना लाल जी, झूना लाल जी, मनसुखा जी सब जते छथिन सब आदमी जे छै से छठि महापर्व मना रहल छथिन और छठि के हार्दिक हार्दिक शुभकामना भी अपने लोग इनके देथिन। फोफी जी की कह चाहबन दर्शक बंधु के अहाँ? दर्शक बंधु के तो सबसे पहले हम छठि के ढेर सारा शुभकामना देला चाहे छी और नमस्कार प्रणाम सेहो कर रहल छियै, किया कि आशीर्वाद देथिन तबे ने हम सब नीक नीक वीडियो बना पेबै। देख लियौ पानि में हम सब ठाढ़ छियै पोखरी में, यानी जल में ठाढ़ भऽ कऽ देख लियौ अर्घ दऽ रहल छथिन सूर्य भगवान के, छठी मैया के। चुना लाल जी। जी जी, दर्शक बंधु के की कह चाहबै छठि के बारे में? नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। सबसे पहिले अहाँ सबके हमरा पूरा टीम के तरफ से छठि पाबनि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। बढ़िया जकाँ जेनाहिते हम सब छठि पाबनि मना रहल छी खुशी खुशी, तेनाहिते अहूँ सब छठि पाबनि खुशी खुशी मनाउ। बिना ब्लॉग सेहो छथिन और नमस्कार प्रणाम श्रोता बंधु, अपने सबके जे छै छठि के यानी छठ पर्व के जे छै ढेर सारा शुभकामना दै छी। और आइ देख लियौ छठ वाला वीडियो जे छै हम सब पूरा फोफी जी, चुनालाल जी यानी जते कलाकार छथिन सब साथ में जे छै आइ शूट यानी कि बुझियौ कि छठ पर्व जे छै आइए हम सब मना रहली हन। ताहि चलते अहूँ सबके कहै छी, आ नजारा देख लियौ केहन छै। अहाँ सबके कहै छी कि छठ पर्व जे छै सब परिवार मिल के एकदम धूमधाम से मनाउ। और हाँ एतबा नहि, ई सब अगर पूरा शूटिंग देखे के या कि केना शूट होइ छै वीडियो तऽ हमर बीना श्री ब्लॉग चैनल के सब्सक्राइब कऽ लेब और ओहि चैनल पर जे छै सब देखे के मिलत, तहन ओहि चैनल पर जाउ और देखब। झूनालाल जी, हाँ। की कह चाहबै तू अहाँ छठि के बारे में? अहाँ ठाढ़ कनी भऽ जइयौ, की दर्शक कह बंधु के चाहबै ई अहाँ? चाहबै, आँय? छठि सब हम मना रहल छियै के? पूरा टीम। अच्छा। झूनालाल, झूनालाल, ओ। फोफी, ओ। मनसुखा, लोलपटकी, लोटपटकी, बिना श्री ब्लॉग, दीना श्री ब्लॉग मना रहल छियै। हाँ। कथी? छठि। हाँ? छठि मना रहल छियै। अच्छा चलू, छठि मना रहल छियै, बहुत बढ़िया। मुस्तफापुर। अच्छा तऽ अहाँ छठि के बारे में दर्शक बंधु के की कहऽ चाहबन? छठि के बारे में कहबै जेना हमसब मेहनत करि रहल छी तेना पहिलामे जे होइ छलै खुशी दै छलै से आओर हमरा सबके आओर खुशी दिया से बल दिया। जी मतलब आगे से आगे वीडियो अहाँ सब खूब देखू जे आगा से आगा बढ़ी। चलू बहुत बहुत धन्यवाद अहाँके। मनसुखा जी की कहऽ चाहबन छठि के बारे में? सबसे पहिले दर्शक बंधु के गोर छू के गोर लागै छी, जते माता बहिन हमरा सबके वीडियो देखे है सबके गोर छू के गोर लागै छी आ छठि पाबनि के हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी। और देखियौ छठि पाबनि के दिन चलि रहल छै, आइ छठि पाबनि छै तऽ सब जते माता बहिन छी सब कतौ भी जाइ छी पोखरिमे या नदीमे तऽ जादा अन्दर नहि जायब, कातेमे जाके अर्घ उठायब आओर धूमधामसँ छठि पर्व मनायब। आ जते बच्चा बुजुर्ग छी कनि सम्हरि कऽ पटाखा जलायब, झुरझुरी जलायब, किएकि हाथ नहि पाकि जाय आ ककरो नुकसान नहि पहुँचै। तऽ सब हम अपना टीमके तरफसँ सब माता बहिन, चचा चाची, भैया भौजी आ बुजुर्गके सबके छठिके पाबनिके हार्दिक हार्दिक शुभकामना दै छी अपना टीमके तरफसँ। आ खुश कहै छी, अहाँ सबके आशीर्वाद बनल रहए, एनाहिते छठी मैयाके वीडियो बनाबैत रहबै। अहाँ सब दुलार प्यार आशीर्वाद बनाए रखबै हमरा सब। लवर सटकी जी, छठिके बारेमे की कहऽ चाहबन अहाँ? हम कहऽ चाहबै कि सब दर्शक बंधुके पैर छू के प्रणाम करै छी। और देख लियौ, हमसब कते मेहनत से वीडियो बना रहल छी और अहाँ सब प्यार दुलार दियौ, हमरा सबके सपोर्ट करियौ। और हमर सबके वीडियो अच्छा लगैया तो शेयर भी करू और लाइक भी करू, कमेंट भी करू। और पूरा टीम के तरफ से सब टीम, सब दर्शक बंधु के ढेर सारा शुभकामना दे रहल छी। चलू, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। एगो छठिके और गीत कनि सुना दियौ अहाँ सब, छोटा सा गीत। केलबा के पात पर उगेलन सूरज देवा झाके झुके, केलबा के पात पर उगेलन सूरज देवा झाके झुके। हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी, हे करेलू छठ बरतिया से केकरा लागी। हमरो जे स्वामी कहो न वैसन स्वामी से हुनके लागी, हमरो जे स्वामी कहो न वैसन स्वामी से हुनके लागी। हे करेली छठ बरतिया से हुनके लागी, हे करेली छठ बरतिया से हुनके लागी। हमरो जे बेटावा कवन ऐसन बेटावा से हुनके लागी, हमरो जे बेटावा कवन ऐसन बेटावा से हुनके लागी। हे करेलू छठ बरतिया से हुनके लागी, हे करेलू छठ बरतिया से हुनके लागी। नारियल के पात पर उगेलन सूरज मेल झाके झुके, नारियल के पात पर उगेलन सूरज मेल